हँ नहि बुझलियै हँ ठीक छह तू सब हँ सब बढ़िआँ हँ खाना ताना तऽ बनि गेलै हूँ आ कहलियौ कतहु देखी ने अपना सब एम्हर काम धन्धा भौजी ठीक छै राखे बादमे बात भैया कहाँ है? भैया कहै छल कि माने कि दोकान पर आ रहल छै, अभी तक नहि आयल है। तऽ आइ जायत नहि, छुट्टी पर मे छै तऽ। एक हफ्ता से तऽ अगलो हफ्ता में कहलक छलै आ रहल छै, अयलक नहि ने। तैयो पैसा पर नहि भेलै हँ जोगाड़, तें दुआरे नहि गेल। ई सब कहला से दिन चलता है? आँय? से बात तऽ सहिए छै, लेकिन पैसा के जोगाड़ नहि भेलै। हमरो पैसा के काम है, अहाँ सब पैसा देबै तऽ हमहूँ सामान लेबै ने। कतेक पैसा यऽ अहाँके? 3500 रुपया है। अहाँ हिसाब केलियै? माने हम मुजबानी कहै लए आयल कि लिखने छियै हम। हँ तऽ नहि तऽ हमरो घरमे छै ने, हमरो घरमे डायरी लिखल छै। तऽ कहती अहाँके लगैए कि माने हम झूठ बोलै छी ने? अरे हम कहाँ कहै छी झूठ बाजै छी, अहाँ सब पता नहि अपने अथी से अथी करऽ लागै छी। जब कॉपी अहाँके देन छौ, जब हम बता रहल छी 3500, तऽ हमहूँ कहै तऽ छी कि सएह कहि रहल छी ने जे जहिया अहाँके पैसा दै लए जेबै तहिया अहाँके कॉपी हमर कॉपी दुनू लऽ हाँ कऽ तऽ जेबै। कॉपी लेके हाँ तऽ आ जाए, विश्वास नहीं है। अरे पैसा नहि भेलै हन, पैसा भेल रहितै तऽ तखन तऽ कहिया ने गेल रहितै। कह देखियौ तऽ 2.5 महीना हो रहल है। ओ बात तऽ सहिए छै, बुझिते तऽ छियै, जतऽ काम करै छै ततऽ नहि दै छै सहीसँ पैसा, बुझलहुँ? 2000 4000 कऽ कऽ दै छै, एक बेर देबो नहि करै छै जे दै छै। आ तऽ हमहूँ कहाँ कहै छी कि एके बेर 3500 रुपया दै लए, बीचमे जामो तऽ जामा कहते तऽ एते दिक्कत नहि छलै। 2000 4000 कऽ कऽ दै छै, ओहिसँ की अहाँके दोकानमे देतै, की घरमे खर्चा करतै? ताहि दुआरे नहि देलकै हँ। आ कहलकै जे एहि महीनामे ने जे बाँकी छै छै 5 6 हजार रुपैआ, से एके बेर दऽ देतै तऽ तखन अहाँके पैसा दऽ हाँ देत। तऽ कोइ नहि, एक हफ्तामे हमरा पैसा दिअ, बहुत हो गेल। एक हफ्तामे कतऽसँ देब? एक हफ्तामे जखन देतै तखन ने। हँ तऽ हम कते दिन बर्दाश्त करबै? 2.5 जे महीना हो एते गेल। दिन माने रुकलहुँ से महीने हमरा महीने कनि दिन रखबै। आओर रुकू ने। आ हमरा पैसा नहि यऽ ताहि दुआरे नहि देलहुँ हन, यऽ घरमे सामानो सब खतम भेल यऽ। हाँ तऽ भैया तऽ अयबे नहि करे तऽ हम कथी कहियै? घरवला सब पे आइ तऽ कहलहुँ जे आइ साँझमे जायत भैया, बुझलहुँ? पुचका। आ तखन अथी करब। की हाल? की हाल रहतै, ठीक रहतै। तू तऽ कहै छल कि हम दोकान पे आ रहल छी, एलहुँ अभी तक? बिसरि गेलियौ, तोरे हिसाब करऽ के छलौ। कते महीना भऽ गेलौ? महीना भऽ 2.5 गेल। महीना भऽ गेलौ ने, तऽ हम तोरा जे छै तेसर महीनामे हम तोरा पैसा दऽ देबौ। देखल केला माने करै एकटा छी? 15 दिन ला लेला, 15 दिन आ से फेर अहाँके 2.5 महीना अहाँ कहै भऽ छी गेल। 3 आँय? महीनामे दऽ देबै, 15 दिनमे अहाँके दऽ देत पैसा जे हम दऽ पैसा देबै? पैसा भऽ जेतै, सबसँ पहिले पैसा एकरे देबै, बुझलियै? आ राशन ताशन जे समय पर आबि जाइ हमरो छै। हमरो पैसा के काम है ना। हिनका सबके तऽ होइ छै ई सब कतौ गाँव से भागि बुझै जेतै। छियौ तोहर बात, लेकिन तू इएह सब हमर अरे बात भागे के बात नहीं, अहाँ टाइम पर देबै तऽ हमहूँ सामान लेबै। बता हँ यौ, तऽ ठेकदारबा बुझै बात छी। जाइ छै साथ आ- रोज भगबैत रहै छै आ पैसा एगो बात कहू, अहाँ से एते दिन से सामान लऽ रहल छी, कहियो होइ छल टाइम से कुटेब? हँ नहीं होइ छलै। अखन ई दू चारि हम महीना कहाँ से कहै, बीच में तऽ धरा जामो गेलै। कऽ दियौ ने, अगर नहीं होइए पूरा तऽ। अरे पैसा रहते तऽ दऽ नहि दैतियौ? हमरा हैं? सब अपने नहि नीक शौक लगै है छै जे बौआ तू यौ। हमरा घर पर ककरो अबै छौ, एगो ओकरा रुपैआ कहै छै। रखिए। हमरो छल काम तै लेल एलहुँ हँ, अंतिममे नहि एलहुँ तब हँ? ठीक ठीक छौ, हम अबै छी साँझमे। आइ हम छुट्टिए पर छी, तोरा साँझमे अबै छी, दुपहरमे अबै छी। तऽ तब जाउ बात तऽ कनि करब। दालि नहि छै, जाउ राहड़िके चल। दालि लिअ यौ अहाँके दोकानमे। हाँ लेबे है तऽ करतै। पप्पा दऽ देबै हाँ तऽ दू तीन पप्पा किलो। समझत, हाँ हमरा से नहीं कहू। हे गार्जियन, तू छी घर के, हमरा नहि पता रे हैं? आँ यौ पैसा गार्जियन ले पप्पा है कि हम रहै अरे छी हम सामान सब लाबै बुझै छी छी दोकान तोहर न बात। चलबै छी। पैसा ले ले अहाँ आबै छियै अहाँ। तऽ हाँ आ तऽ हम सामान लेत घरमे कहै छै पापा पापा। गार्जियन तऽ हमर पप्पा है, हैं? कथी नहि छै बताबू, सब लबै छै कतौ दुकान से। हाँ तऽ पप्पा से बात कऽ लिअ, हमरा नहि कह। आ यौ एना जे करबी तऽ फेर पैसा दिक्कत लै नहि भऽ छियै जेतै? अहाँ आ अथी घरमे कहै छै पापा नहीं तऽ पापा। पैसा लेला ठीक नहीं छै, हाँ, कोनो बात भेजलक नहि। हँ तब तऽ अयली। दोसर सएह तऽ कहै छी। ल पैसा दोसर दुकान पे लऽ हाँ लै हाँ, आब कला नहीं दोसर दुकान, हाँ। पहले तऽ हमर पैसा दे। हम एबो जहिया जखन सब